ससुराल जा रहे हैं, मेला देखने जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, मेला देखने जा रहे हैं। अरे दुर्गा पूजा मेला है, साली मेरा अकेला है, मेला घुमाएंगे हम हे। दुर्गा पूजा मेला है, साली मेरा अकेला है, मेला घुमाएंगे हम, ससुराल जा रहे हैं, मेला देखने जा रहे हैं। क्या जी, अब की बार दुर्गा पूजा ससुराल में मनाएंगे? ए तब तक एकदम धूमधाम से मजा आ घूमे जाएगा फिरे। मजा। ओ नहीं तो हालांकि अहाँ तऽ नीके नहीं छी, अहाँके बहिन जे है, बाप रे बाप, मतलब हमर साइड एकदम टॉप क्लास के या, ओकरा साथे दुर्गा पूजा मेला देखबै तऽ बड मजा एतै। हमरा साथे नहीं आयत मजा ना। गे गे, तू तऽ एकदम अथी छै। कथी? हे गे भैंसी जो ना लागै छै तो अकारी छौ तोहार मुँह, हे गे आँखि लगौ डोका जेना, मुँह लगौ चोखा जेना, आ नाक मे चौके ते भोर। एकदम अहाँ भैंसी नाही लागै छी, बुझलहुँ कि नहि? अहाँ साथे जे हम घुमै लए जेबै दुर्गा पूजा मेला, तऽ लोक सब हमरा की कहत? केहन करितिया मौगी के लऽ एलै, सब दुसबे करत। एकटा हाइट के छोट छी, अहाँके बहिन नीको यऽ, एकदम नमगर कोरगर, एकदम गोर नाथ, एकदम चोरी के टॉप क्लास के है। आ ओकरा साथे दुर्गा पूजा मेला देखने में तऽ बड मजा आयत। हमरा बहिन के लऽ जेबै मेला घुमै लए, हमरा नहि लऽ जेबै मेला घुमै लए? ए, ओ नहि तऽ कहलियै, ओ नहि तऽ कहलियै तोरा। किया तोरा लागि गेलो तेख? जे बहिन के नाम लै छौ कि तोरा मिरचाई लागि जाहो देह में। तऽ मिरचाई हमरा नहि लगतै? हमरा से बेसी ओकरा मान दान करबै तऽ मिरचाई लगतै कि नहि लगतै? अरे ओ नहि तो तोहर बहिन सुंदर हो तें ओकर नामो लऽ लेलियै। तू तऽ सुन्दर छै एकदम तै ले। भैंसी जेना लागै छै। आँय, बात करै छै। अब की बारी दुर्गा पूजा ससुराले में मनाएंगे, चलो। ठीक ठीक छै। हाँ। हमरो कनि घुमा देब सौंसे। हाँ, घुमा देंगे, घुमा देंगे। अरे आपको ले जाएंगे, टावर वाला झुलुआ झुला देंगे, चक्री वाला झुलुआ झुला देंगे। ओहि पर सबटा डांसो झुला करेंगे? डांसो? बाट किया डांस नहीं करेंगे? अरे डांस तो करिएगा ना, ओहि पर डांस करिएगा तो आप मुँहे भरे गिर जाएगा ना। गिर जाएंगे। हाँ, ताहि दुआरे चलिए। चलिए चलिए, आप बहुत लेट हो गया। गेदाय गेदाय, मौगी मेहर के जिंदगी बड खराब, बड खराब। आय बुझौ तऽ चूल्हा चौका करते करते उमर भागि गेल। आय आ बुढ़ौरा के जे कहलियै कि से मेला ठेला के दिन है, चलू मेले ठेला में किछु खा लेबै, तऽ नहि, कहलकै घर में खाना बना, घर में खाना बनेबे तभिए। तऽ ठीके ने कहलकै बुढ़बो, घर में जे खाना बनेबै आ बेटी दमाद आबै है, हम बुढ़बा बुढ़िया कतौ खा लेबै लेकिन बेटी दमाद कतऽ खेतै? ताहि दुआरे कहलियै कि नीक जकाँ दालि भात तरकारी बना दै छियै, अच्छा से खाना, आ तब बेटी दमाद हमर खा लेतै। बुढ़बो तऽ ठीके कहलकै, बुढ़बा कोनो खराब थोड़ी कहलकै। यऽ घर से खैले रहबै तऽ बाहरो में मिलतौ खाना खाय ला, आ घर से भूखले जेबै। मैं ना गे। कहाँ गेलखिन मैं? जा छियै लेमान, खाना बनाबै छियै। गोर लागै छियै। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। गोर लागै छी। खुश रहो, खुश रहो। लिअ लिअ, कुर्सी लिअ, बैसू। और सब बढ़िया छथिन? हाँ लेमान, सब बढ़िया है। ले ने दाइ गे। कथी सब करै छथिन? यौ लेमान, कथी करबै, खाना बनाबै छी। ओ। अहीं सबके दुआरे यहाँ सब आबै वाला छलियै है, तऽ कहलियै नीक जकाँ खाना बना दै छियै, हमर बेटी दमाद घरे से खा लेतै। आ लेट किया भऽ गेलै? धारू। लेट कतऽ भेलै है गे? तोहर बाबू के तऽ तू जानते छी। देखै छियै अंगना घर सुना सुना देख रहल तऽ छी। बुझो, अंगना घर ने सुन्ना रहते तऽ कथी रहते? मेला ठेला बाजार में ना लगल है कि अंगने में मेला ठेला उठ के चले ले। आ नहि नहि, हमर कहै के तात्पर्य ई छलै कि, हमर कहै के तात्पर्य ई छलै कि हाँ, की? सुथनी के नहि देख रहल छियै, मतलब की हम अपन कहै छियै बौआ यौ, ओकरो फोन कैले छलियै हँ। ओकर लेमन माँ कहलकै कि से नहि जैते मेला ठेला देखी, हमरे गाँव में मेला ठेला देखते। बतैयो, हमरा तऽ दुनू बेटी है, हमरा तऽ दुनू बेटी एक रंग बराबर है हमरा लेल। जा जा जा। आँय? जा, हम की सोचने छलियै, हमर साइर सुथनी आयल हेतै तऽ ओकरा साथे हम मेला ठेला देखबै, लेकिन नहि एलै। नहीं अइलै। नहि अहाँ औतै सब ने? चलि एलियै, उ नहीं अइलै। नहि नहि औतै उ। आब औतौ कि नहीं एकरा औतौ तऽ ओकर देखने छी, मनमाना कर ओकरे पर फोन ध्यान करके। जाइत रहै छै। ए दाइ, चश्मा खोल ले ना, कथी छौड़ा ने चश्मा पहिर ले छै? नहि, रौद छलै ने अटैक लागै छलै आँखि पर तें पहिरने छलै। अच्छा, अटैक तोरा बड लागै हौ। हाँ। तू बड कोमल छै, नाजुक कली छै। अरे भाई, इनकर बेटी तऽ सही में धपली है, धपली। आँय? की भेल केहन यौ बेटी पाहुन? पैदा केलखिन। कते सुंदर तऽ बेटी पैदा करै छै, देखै छै कते सुंदर मुंह है, कान है, आब केहन बहुत है, बेटी है। दुरंगी छथिन ई, दुरंगी छथिन। जुहू ने सेहो बाजैत अछि। एगो बेटी के जन्मेलखिन बड़ सुंदर, बड़ बढ़िया, आइ गोर नाक आकरा बाई अंटी बंटी के जन्मा लेलखिन करकिया। की करबै, 5 गो औरी एक बराबर है से कहू, है एक बराबर? से तऽ सही में नहीं। आँय? तऽ आब बच्चो होय तऽ एक रंग थोड़ी होय है। कहलियन में हाँ। तऽ ई कनि ओकरा बजैथिन ने। यो लेमान, सुथनी दाइ के। हम तऽ फोन कऽ के थाकि गेली, आब अहीं फोन करियौ। हमरा बस के बात नहि, उ छौरी से मुंह लगाना, ओकर घरवला से मुंह लगाना। तऽ मैं हमही फोन करियै? कर दियौ ने कहियो। नहि, हमहूँ बात कहबै सुनि के छलियै। आबै उ। आँय? हमहूँ बतिया लै छियै। कथी बतिया लेबही? अपना बहिन से। भाई तोरा बात करे के लुरि हौ, लुरि हौ गे। लुरि नहि छै। चुप जो अपन माय साथे भांग। चल दाइ के, अपना दुनू गोरा खाना बनाबै चल। लेमान हम के बात कऽ लै छियै, माय बजा लै छियै, कनि साली से गप कऽ लै छियै बढ़िआँ जकाँ। आ साली रहै ने तऽ मेलो ठेलो घुमैमे नीक लागैत रहै कन, टावरवला झूला पर चढ़ैमे नीक लागै है कन। आ नहि रहतै तऽ उदास उदास लगैत रहै कन अङ्गना घर, जेनाकि एखन लागै छलै उदास तऽ नहि तेँ लागैत रहै कन मेलो ठेलो उदास। आ तेहन बहु हमरा मिल गेल से एको रत्ती नीके नहि लागै है, ओकरामे जचबे नहि करै है, करिकिया मौगी मिल गेल। हँ, रिंग गेलै, रिंग गेलै। ए हेलो। हाँ हेलो जीजाजी। साली जी। हाँ जीजाजी, गोर लागै छी। आहा हा, नीके रहू, नीके रहू। ये केहन छी? आइ अहाँके नैहरामे हम आयल छी, अहाँ अपन सासुरेमे छी एखन तक। की कहू जीजाजी, हमरा तऽ मना है कऽ देने, आब हम केना जाउ अकेले? के मना कऽ देलक? उहे जे अहाँके साढ़ू हा जे। ओ सारू भाई? हाँ। आइए सारू भाई के कहलिए नहि से हमर जीजा बहिन सब आबैया। आँय? आब की कहू जीजाजी, जेहे कहते घर वाला जेहे करबै ना। दूर जाओ, हम की विचार के एलिए घर से कि अभी एहि बेरका दुर्गा पूजा मेला अपन सासुरेमे देखब, आ से देखियौ अहाँ छेबे नहि छियै, नीके नहि लागैया हमरा। अच्छा सुन तऽ जीजाजी। आँय? दीदी सब आयल है घरे? हँ, दीदियो आयल यऽ, हमहूँ आयल छी। अच्छा। बुझलियै, अहें बिना एगो अङ्गना उदास है। अच्छा सुनू जीजाजी, हम आबै छी। आबै छियै? हाँ। तऽ आउ ने, आउ ने, आउ। हाँ, ठीक है, आबै छी। तऽ इंतजार करै छी अहाँके। हाँ। हँ हँ, राखै छी तऽ। ठीक है जीजाजी, बाय। I love U. अरे तोरी में लजा गेलै बेचारी, लजा गेलै। आ आब नीक लगतै साली जरे मेला देखैमे, आब नीक लगतै। आब जेबै साली जरे मेला देखबै भरपूर बढ़िआँ से, आ एकदम धमगिजर लगतै, आ चाउमिन बर्गर साली के खिएबै। दाइ। हाँ। सास ससुर नीक हौ ना? हाँ, बढ़िआँ छै। नीक जकाँ रखै रहले भनमा? नहि, राखै छै बढ़िआँ जते। मारे पीटे नहि ने हौ? कनि मनि भऽ जाइ छै, ओहि लए कोनो अथी नहि छै। अच्छा छोड़, उ कनि मनि मियाँ हाँ। में सब तर होबे करे है। और सब खानाइ पिनाइ में दिक्कत नहि ने दै नहि, हौ? खेनाइ सबमे दै छियै। खानाइ सबमे, हाँ। पिनाइ दै हौ ना पुष्टान? हाँ, से आ एतऽ दै। लाइट किया गेलियै गे? मे काम करऽ पड़लै। हाँ लेमान। कहलियन कि सुथनियो के फोन कऽ देलियै। कऽ देलखिन? हाँ, आबै है। ओ। देखियौ, हम कहलियै आ सुथनी आबि रहल है। आँय? तब तऽ नीक बात है, आबै अहाँके बात तऽ मान गेलियै ओ सुतनी। तऽ मानतै केना नहि? जीजा हम आखिर में छियै ना, तऽ हमर बात मानतै नहि? चल, तू नहि बतियाइ छी। गेता हम बतियेले छलियै हँ। हाँ। हमरा कहलकै कि हमर साँय कतौ जाय ला तभी हम अयबो तोरा हियाँ, हमर साँय नहि जाय देतौ तऽ नहि अयबो हम, से हमरा कहलकै। गो, इएह छै। आ ओ केलकै आ फौरन तब आबि गेल हमर बहिन। आ बुझो किया की छै? अयले छै मेहमान नहि जानथिन। आ नहि नहि, एहन कोनो बात नहि छै, एहन कोनो बात नहि। अरे कहलियै कि हम आयल छी एतऽ, हमरा नहि नीक लागैया, अहाँ अयबै तऽ नीक लागै लगतै, ताहि दुआरे कहलकै ठीक छै जीजा, हम आबि रहल छी। अच्छा कोई बात नहि, अहूँ फोन कऽ देलियै तऽ की भऽ गेलै? माय गे, ई देखी की बाजै छै, औतै तब मोन लागतै, मेला दुआरे कि बजल की करबी गे दाइ, जीजा है तऽ जीजा से हाँ। नहि बतियेतै हम तऽ केकरा से अरे बतियेतै? जिंदगी भरि तऽ अहेंके साथे रहै छी। वएह ने, बैठ नीचा बैठ। आब सासुर एलियै साली साथे अहाँ ई नहि करबै, हूँ नहि करबै। मम्मी गोर लागै छी। देखियौ देखियौ खुश देखियौ रह, खुश रह। देखियौ अखन गोर लागै छी। अहेंके चर्चा चलै छलै नीके रहू नीके रहू गोर लागै छी। बैठ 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 बैसू ये आप कते बाप सुंदर रे। घर लगेले मान घर भरल पुरल आब लगे नीक लागै हाँ। नहि तऽ हम आबिते आबिते की कहने छलै ठीक है अहाँ कहलिए रहा केना दुन लागै छलै भम पड़ै छलै अंगना मे। अच्छा ठीक है आप सब आदमी खाना हाँ ना पीना दीदी। खा लिया आ तकर बाद मेला ठेला घूमे ला जाए हाँ, हाँ। हाँ, बड़ नीक दीदी तोरे छै ने बढ़िआँ से हेबे करतै। हाँ हम बढ़िआँ ये जीजाजी रखू ने बढ़िआँ से हाँ राखै छै बढ़िआँ जते ए ये मुड़िया आउ ना दूर बा तुरन्ते कथिला बसान कने हम ने गप कऽ सकै छियै मरे ए ले तुरन्ते अथी के दाय तू कथी ला लेबल मां से लड़ै छी चल तू एने बैठ देखे नै छियै एलियै तऽ कने हम ने गप की भ गेलै गे साली है त नहीं हंसी मजाक करब या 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 तू एनी टाइम गंदा सोच तोरा दिमाग में घुस गेलौ है दाय जो जीजा लग बैठ जो बैठ जो खाना पीना लगा दे छी ताले नहीं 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 खाना पीना अखन नहीं खेबै किया नहीं नहीं कनी गप सरका हेतै त गप सरा पकड़ू हम जा बैठल जाय जाइ छी ठीक है दुनू गप सरा चल गे चल दाय तू रह जो कहू ने जीजाजी तऽ दीदी के ठीक से रखै छी कि नहि अरे बाप रे बाप दीदी के अरे अहूँ के राखि सकै छी बढ़िया जगह आ दीदी के तऽ छोड़बे करू अच्छा दुनू के राखि सकै छी अहाँ अहाँ यानी आउ ना दूर हाँ कहू ने अलग से नहि बात कर सकै छियै अरे अलग से की बात करबै कहलहुँ चलू ने मेला घुमा दै छी अहाँ मेला और हमरा लऽ कऽ हाँ। आ दीदी के छोड़ देबै अंगना में केहन बात बाजै छी अहाँ केहन बात बाजै छी ओहि करिकियाके लऽ जाउ आँय धमधुसरी के भाई अंठी बंठी के लऽ जाबै अहाँ सेबे दुसेबे करब देखियौ अहाँ जीजाजी केहन सुन्दर छियै सुनू। गोर नाक सुगा नियन ठोर लाल आँय आब ऐसे नी ऐसे ऐसे चिकन कोइ हेतै अहाँके बहिनो चिकन या यहाँ ऐसे आँय हमर केहनो है तऽ दीदी है बुझलियै आ हमरा पर मन नहि गराउ हम दोसरे के भऽ गेलियै बुझलियै मरबै चलू अहाँके हम भाव दै छी आइ मेलेमे अच्छा। चलू पहिले टावर वाला झूला आ घुमौआ वाला झूला झूला दै छी अहाँके। जीजा अकेले जे हम घूमबै तऽ नीक लगतै दीदियो के साथ में लऽ लिअ ने तऽ दुनू बहिन अपन घूमबै आ, छोड़ू ना छोड़ू ना दीदीके दीदीके बादोमे घुमा देबै लेकिन अखन अहाँके घुमा दै छी पहिले आ तकर बाद सझियामे चलब सब गोरा मिलके अच्छा चलू जीजाजी तऽ चल भाई हाँ चलू चल ये की करै छियै लेमान मैं हाँ कहलियनि कनि आबै छियनि मेला कतऽ? अच्छा जात ना मेला में तऽ हमहूँ जेबै। एक नहीं जाइथिन कतऽ मेला अरे भाई अखन रहना भाई साँझ में चलिया कथी? राति में अल्लाह रुदल के नाच सब हेतै तऽ से देखा लेबै। दिनो के देखबै रातिो के देखबै दुनू दीदी के हमरा बहुते शौक है जीजा से मेला देखा हे दाय सुन ना हाँ तू जेबी मेला ठेला में तऽ नहीं तोरा चैल होइ हो नहीं तू रात गुजार सकलिए कतौ तू तऽ औंघा जाइ छी 7 बजे साँझे में तोरा निया जोर कऽ दै हो चलू साले जी चलू हमहूँ जेबै छोड़बै नहि जतो जेतै ततो घूमै लए जेबे करबै हमरा बहिन के लऽ जेतै एने हम छोड़ि देबै सुने ने देखी हाँ साली छोट छा साली के घुमा देलकै तऽ कोन गुना केलकै बताही कथी तू तऽ नहि सब दिन घुमबे करै छी हुनका साथे ए मेला के दिन छै तऽ हम नहि घुमि सकै छी साथे आ तू जेबे हाँ। 2 दिन 3 दिन तू गाड़ी पर से ओंगरा गेल छले हे तोरा तऽ गाड़ियो पर बैठे के लूर नहीं हो बता तऽ उ डरे हम नहि जेबै घुमै लए आँय? कतौ रास्ता पर जाइ छै तऽ चपा हमरा जाइ छै छै। नहि तोरा बैठो ने उठो तू कतऽ जेबी ले हमरा साथे नहि, हम जाइ छिछिया छी बौआइला जाइ छी हम बुझ गे दाइ गे दाइ बुझौ जतऽ ई दुनू छौरी रहतै ततऽ कर्रा मचबे करतै कते अच्छा सोचले छलियै हँ कि मेला ठेला के दिन है सब आदमी मेला ठेला जाए घूमे ला हंसी खुशी से आ ई जब दुनू छौरी झगड़ा लड़ाई करके ई दुनू पट्ठा ना है लड़तै या चलू चालू ये साली अहाँके मेला घुमेबै अये चलू चालू ये साली अहाँके मेला घुमेबै मेलामे चाउमीन बर्गर खुएबै आ चलू चालू ये साली अहाँके मेला घुमेबै आ चलू चालू ये साली आइ मेला घुमेबै हे मनसा हे हमहूँ जेबै तऽ लऽ जाइ छै हमरा बहिनके साथ हमहूँ जेबै छोड़बै कहाँ हे ना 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 हमहूँ जेबै गै ये जी गै तू किया आयल ही आँय, अबै ने गेला कि नहि गेला तू हमरा घुमैके नहि शौक छै तू जो हम नहि जेबै जेबे करबै मेला हमहूँ घुमै लए तू कतऽ जेबही तोरा बहिन के लऽ जाइ छौ घुमै लए तोरा हम देख बाद लेबै में ने। लऽ देबो काल्हि खुना हम लऽ देबो। बात तात नहि बुझबै किछो गे दीदी ओकरा सामान जिंदगी खरीद भरि- देतै। जिंदगी भरि तऽ घुमबे केली कनिका हमरो तऽ कनि घूमऽ दे ए तोरा जते मानै छै तते हमरा ई नहि मानै छै तू नहि बुझबी नहि केहन मानै छै छै रे, मन तऽ होइया मन की हाँ। हे जीजाजी हे हे छोड़ दियौ दीदी के मारि देबो दीदी के छोड़ दियौ रास्ता पेरा में नाटक करे ला तऽ ना जाय की करै छी जो चलू जो दीदी तो चल जो चल जो हमहूँ जेबे करबै चलू फिर कहै छौ घुमि जाइ ले नहि घुमबै काल घरघरा रहलो मौकी तोरा काल घरघरा रहल काल घरघरा गई तू ना गई गई कथी ला तू अथी केने छै हाँ। साली जी कुछ कहियो ना हे दीदी हमरो बात तऽ सुन ले प्लीज छोट बहिन छियौ नहि जेबे करबै हम। बुझे छा तू घुर जो ना दीदी तोरा हमरे कसम चल जो ना ए, तू जादे बुझै छी हम बताती छियै की बुढ़बा हम जो बुआ घुम के चलू तऽ तू जइहे नहीं जादे बुढ़बा बाप रे की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आबैया गला गला तू एकरा खूब मानदान अपन करे हम आगे छो ने। गला गला गे आ संगे जेबै तऽ की भऽ जेतै गे संगे में नहीं जचे छी तू एको रत्ती नहीं जचे छी हाँ। देखी तोर बहिन के मुंह देखी कते गोर भुक भुक हो आय आ तोहर कारी लुआठ होकन भैंसी जकाँ होकन आँय तऽ तोरा में जचतै छपतै एको रत्ती मेला में कहतै ककरा गे अनरी बनरी के उठा ले हाँ हाँ ठीक है जे होने सो बाज जे होने सेहो बाज तै तोरा घरे में रहबै खाली तोरे तू घर जो ले तोरा साँझ के लऽ जेबो राति में लाइट सब बरैत रहे ना चुकबुक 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 तब मेला में लाइट सब पर तोहर मुंह खुलतौ चुकबुक चुकबुक मुंह लगतौ ताहि दुआरे तू अखन चलि जा राति में तोरा हम तो नहीं जेबै जेबै तऽ मुझे जेबे करबै जीजाजी हाँ साहब सुनिए जेबे दीदी करबै के लेके घूम जाइए हम जा रहे हैं घर पे बुझिए आप घर पर चले जाइएगा इतना नाराज हो गया हमसे हाँ जीजाजी हम जा रहे हैं ये साली ये साली जी बाप रे ई मौगी जौ केलकै तो भगाइए देलकै अपना बहिन के आँय, गेलै के गेलै गेलै हाँ मने के चलू खचारि देबो मौगी खचारि ओकरा पीछे एते अपन अथी कर मान बुझियौ सब्सक्राइबर बाबू जौ केलकै तो भगाइए देलकै साली के आँय कते शौख मनोरथ छल हमरा कि साली साथे जाब एहि बेरका दुर्गा पूजा मेला देखै लए आ से देखियौ ई मौगी करलठियाके आँय करलुठिया मौगी एक नंबर के सी नंबर के संजाइते आँय बुझे तऽ हरा संख्या है ने यौ हरा संख्या है ना अब अहें सब कहियौ एकरा लऽ कऽ मेला जेबै तऽ लोक हँसबे दुसबे नहि करत हँसबे दुसबे नहि करत आ सालीके लऽ कऽ जैतियै तऽ कुछ और मजा रहितै कुछ और मजा रहितै एगो गोलगप्पा सालीके खिएतै आ दोसर गोलगप्पा हमरा साली खिएतै आँय आ से देखियौ शौखमे सोहारी आ केलाके तरकारी कऽ देलकै ई मौगी।